एहिमे भाड़ो रुपया लै छियै कि नहि लै छियै? एक बजू बजू ने, लै छियै तऽ कहियौ हँ कहियौ, नहि तऽ नहि कहियौ। जी हाँ, अखन हम उपस्थित छी जयनगर, जयनगर नेपाली रेलवे स्टेशन पर। ई रेलवे स्टेशन जयनगर नेपाली है, लेकिन सीमा भारत के। आप कहबै ई केना भेलै, ई बात फरिया के बतायब, लेकिन अखन हम जाना आयल छी कि जे भारत के सीमा में, भारत के सीमा में जयनगर रेलवे स्टेशन है। ओना दूगो जयनगर रेलवे स्टेशन है, एकटा भारतीय रेलवे के लेल, एकटा नेपाली रेलवे के लेल, आ दुनू एके साथ में अगाड़ी चलू देखा रहल छी। लेकिन हम मूल विषय पर अखन बात कर रहल छी कि जे भारतीय रुपया नेपाल में स्वीकार नहीं कयल जा रहल है, साथे नेपाल के नागरिक सेहो नहीं लऽ रहल है। नेपाल सरकार सेहो अपन ऑफिशियल जगह पर ई कहि देने है कि जे भारतीय रुपया स्वीकार नहीं करू। तऽ एहिठाम के जे रेलवे टिकट है ओहिमे भारतीय रुपया लेल जाइए कि नहीं लेल जाइए, ओहि विषय में बात करायल छी। चलू आब देखाबऽ जा रहल छी कि एहिठाम भारतीय रुपया लेल जाइ है कि नहीं लेल जाइ है। भऽ गेल। एहिमे भाड़ो रुपया लै छियै कि नहि लै छियै? एक बजू बजू ने, लै छियै तऽ कहियौ हँ कहियौ, नहि तऽ नहि कहियौ। एक टिकट में भाड़ो रुपया लै छियै कि नहि लै छियै? लै छियै। कते में? 100 के कते लै छियै? 100 में 155 रुपया। 155 रुपया, मतलब कोनो नोट लेबै 500 100 500 के 2000 के नहि लै छियै, मात्र 100 के। चलू ठीक है बात। हाँ, तो अहाँ सब सुनलिए जे टिकट खिड़की में कर्मचारी है वो बता रहल है कि भारतीय रुपया 100 के 155 रुपया नेपाली में लेब, जे कि ओना होबाक चाही 160 रुपया, तो 5 रुपया कम कऽ के लेत। ओहो 100 तक के नोट रहत तभी लेत, यानी 100 के नीचा जते नोट रहत ओ लेत, आ 500 आ 2000 के नोट नहीं लेत, यानी 100 से ऊपर वाला कोनो नोट स्वीकार नहीं करत। आ पहले जे पुछलियै ने, एगो महिला कर्मचारी छली तऽ ओ नहि बाजि रहल छली, शायद उनका मैथिली बाजल नहि होइ छलनि, तेँ ओ जे से नहि बजली। आ ई पुरुष साहेबके ई बात बतौलनि, तऽ अहाँ सब देख लेलियै। तब अहाँ सब जँ नेपाल जाय चाहै छी, अहाँ लग जे से भारतीय नोट अइ, तऽ भारतीय रेलवे स्टेशनके गाड़ीमे बहुते नेपाली भाड़ू करैवला बैठल रहैए, ओकरासँ अपन नोट बदलि लिअ तब नेपालमे जाउ। ओना अखन जे एहिठाम तऽ ओना 155 रुपया दैए 100 के, एन्हर भऽ जायब तऽ ओहो से कम देत। आ जेनाकि हम अहाँके कहने छली कि जयनगर दूगो रेलवे स्टेशन है एके साथमे जुड़ल, एकटा भारत के एकटा नेपाल के। तऽ अहाँ देख सकै छी एक तरफ ई जे बहुत रास ट्रेन खाड़े ओ भारतीय रेलवे स्टेशन है जयनगर, आ दोसर तरफ जे अहाँ पछिलका दृश्य देखलियै से एके साथ दुनू जुड़ल है ओ नेपाली रेलवे स्टेशन है। तऽ फेर अहाँके जे कहने छली कि दुनू रेलवे स्टेशन एके साथ केना भेलै, आ कि ई सीमा तऽ ओना भारत के एहिठामसँ लगभग 1.5 किलोमीटर उत्तर गेलाके बाद नेपालके सीमा प्रारम्भ होइए, तऽ एहिठाम ई नेपाली रेलवे स्टेशन भारतीय सीमामे केना भेलै। तऽ हम अहाँके बता दी कि एतेक जमीन अंग्रेजी समयसँ नेपाल सरकारके रेल चलाबऽके लेल देल गेल है, आ एहिसँ जनकपुर तक या ओहिसँ अगाड़ियो तक कही तऽ रेल भारत के आज़ादी से पहले अंग्रेजी समय से चलि आबि रहल है, आ एतेक जमीन अनुदान के रूप में नेपाल सरकार के देने है रेल चलाबऽ के लेल आ स्टेशन बनाबऽ के लेल। पहिले एहिठाम नेरो गेज के ट्रेन चलै छल, ओहिके बाद परिवर्तन होइत होइत आब अखन ब्रॉड गेज के ट्रेन चलि रहल है, जे अपना सबके मालूमे हैत। तऽ जाहि जानकारी के वीडियो अपने सबके नीक लागल हैत तऽ शेयर कऽ कऽ और लोग तक पहुँचाउ। अखन एहि वीडियो से विदा लऽ रहल छी, फेर मिलब कोनो आन वीडियो में। जय मिथिला, जय मैथिली। निर्धारित समय 17:20 प्लेटफॉर्म संख्या 1